सब जिनका हम जान रहल छी, जिनका नहियो जान रहल छी, ओ सब भी सब आदरणीय सब छथिन, उनका सबके हम हार्दिक अनुरोध करै छी कि अपने सब अपन अपन वृत्त चित्र उद्घाटन कार्यक्रम के अध्यक्ष तहिना हमरा सबके कार्यक्रम में उपस्थित भेल नीति आयोग के उपाध्यक्ष लगायत संपूर्ण साथी सबके नमस्कार, जय नेपाल, जय मधेश के अभिवादन। सबसे पहले हम एते कहे के चाहब जे हम सब संसद में भी बोले छी, 1 मिनट से बेसी में बेसी 5 मिनट समय मिले छै और उतनो में अपन विषय राखि लेबे पड़े छै। और जे माननीय जी वृत्त बनेलखिन हँ, उ एगो प्रदेश सांसद भी छथिन और उ 5 मिनट में अपन मैसेज देवे के प्रयास केलखिन हँ। एहि लेल हमर बुझाइया सबसे पहिले हुनका धन्यवाद देल जाय। किछु चीज ओहिमे छूटल है, बहुत नीक कहलखिन हमर भोगेंद्र साहब जे उ एहि विषय के ज्ञाता नहीं छथिन, वृत्त चित्र बनावे के ज्ञाता नहीं छथिन। उ प्रयास की करे चाहलखिन हँ, हमरा सबके उ बुझे के चाही। उ जे मैसेज देवे चाहलखिन हँ उ महत्वपूर्ण है, न कि उ छात्र में की की भेलै उ महत्वपूर्ण है। ई बात अच्छा हलै अपने सबके विषय जे किछु बात सब छूटल है। हमरा तऽ देखा बीचो में बुझा लगे किछु बात छूटल है, छूटल है और अंतिम में भी बुझा लगे कुछ बात छूटल है। लेकिन हम यही तर देखे चाहे छी जे जो मैसेज जे देवे चाहती ना वो हमरा सबके लेल बहुत महत्वपूर्ण है और एक के लेल हुनका बहुत बहुत धन्यवाद देवे के चाही, कियाकि अभी भी बहुत सारा एहन लगानी सब होइ छै देश में, बहुत बड़का बड़का लगानी होइ छै, लेकिन ओकर मैसेज समाज तक नहीं जा सकै छै। और यहाँ हम सब बिना लगानी के अगर कोई मैसेज देवे चाहे समाज में, ई बड़का भारी बात है। एहि लेल ओकर त्रुटि भी छप नहीं होइ छै। और हमरा बुझाइए आगे के दिन में जे ई मैसेज देलखिन है, ई मैसेज हमरा सबके समाज में एगो आयाम के रूप में आगे बढ़ते। हम तो देखली जहाँ शिक्षक समझेथिन उनका परिवार के जे स्कूल भेजे के चाही, ओहू तर साथ कहीं न कहीं किछु छूटल है कि किछु और ओहिमे होय के चाही कि हुनका ओहू तर लगलक। और अंतिम जे कहल जेतै तऽ ओकरा बाद जे उपलब्धि भेलै, स्कूल भेजला के बाद हुनका की उपलब्धि भेलै या हुनकर अनुभूति में की अलै से रिजल्ट तो होई के चाही, लेकिन शायद ओहिमे रिजल्ट छूटल है। लेकिन हमसब ओकर अंत में ई देखै छियै जे हुनकर लक्ष्य की है और लक्ष्य हम सब देखै छी जे बहुत सराहनीय है। एहि लेल हुनका धन्यवाद देलियै। और एहि तर बात होइत होइत में इधर उद्घोष के साथी हमर कहलखिन हँ जे एहि तर भारत जे हमरा सबके छिमेकी राष्ट्र है, ओहि तर 40% बजट शिक्षा में खर्च होइ छै और हम सब ओहि देश में छी जे अभी भी 10% बजट भी शिक्षा के लेल नहीं छुटियाल जाइ छै। ओहि प्रदेश में छी जे आइ भी 5% बजट शिक्षा में नहीं छुटियाल गेलै। तो हम सब कहाँ छी और हमरा सबके सोच कहाँ है, ओहि तरह से दिखाई दै छै। एहि बहुत बात बोले के आवश्यकता भी नहीं पड़ै छै हमरा बुझाइए, कियाकि आइ हम मंत्री छी। बड़ा निमन हमर डॉक्टर साहब कहलखिन हँ जे हम क्रांतिकारी रानी शर्मा के चिन्हित रही, आइ भी हम क्रांतिकारी हो गए छी। और अपने की बात जानकारी दिलाबे चाह जे हमर जे काल के लड़ाई रहलै वो लड़ाई आइ भी जारी है और काल के दिन में भी जारी रहतै। जे हमर अधिकार मिले में अगर कहीं कहीं भी बेईमानी होते तो हम सब आवाज उठाबे में पिछाड़ी नहीं छूटब। और अभी अपने के जानकारी करा देवे चाहे छी डॉक्टर साहब जे अभी जे हम सब जे शिक्षा नीति बनेलिए ओहिमे एगो बात जरूर रख लिए जे प्रदेश के हमें बजट जे भी 100% बजट में कम से कम 20% बजट कम से कम शिक्षा के छुटियाबे पड़ते अनिवार्य करके हम सब लिखे के काज के लिए ई अपने सबके जानकारी करावे के चाहे छी। एगो शुरुआत एहि जहाँ रहबै ओहि तर क्रांति करैत रहबै, कैलाकि लड़ाई लड़ैये आयल छी और हरेक अथी छोड़ के आइ के दिन में एगो एजेंडा हम लेके घूम रहल छी। मध्य प्रदेश के जे शिक्षा के अवस्था है ओहो में खास करके जे सरकारी स्कूल के अवस्था है बड़ा दयनीय है। जबकि कहबै तऽ सुविधा नेपाल सरकार अच्छा खासा दे रहल है। बोर्डिंग स्कूल हम सब घोषित छी जे बोर्डिंग स्कूल में होने खाने के बच्चा जाइ छै और हम कहै छी जे ई बोर्डिंग स्कूल में होने खाने के बच्चा जाइ छै ओहि शिक्षक के सुविधा आइ भी देखबै तऽ सरकारी स्कूल के शिक्षक के सुविधा के अनुपात में बहुत कम है, लेकिन ओकरा बाद भी वो अच्छा रिजल्ट दै छै या वो अच्छा है। तो फिर हमर सरकार के जे लगानी भऽ रहल है, जे बेसी लगानी है, फिर भी अगर रिजल्ट नहीं आ रहा है तो हम सब कहाँ त्रुटि पूर्ति कर रहल छी, ओ अभी सोचे के समय आ गेल है और ओकरा तत्काल करेक्शन करे पड़तै से हमर बुझाइए। और हम सब ओहि काम में आगू बढ़ि रहल छी, कैलाकि हमरा सबके जे शिक्षक सब छथिन, कहल जाइ छै तालीम नहि देल जाइ छै। हम कहै छी अभी जे मध्य प्रदेश के जे भवन है वो तालीम केंद्र है, शिक्षक के तालीम केंद्र है। तो जे शिक्षक तालीम केंद्र के नाम पर भवन बनल है प्रदेश में, तो तालीम नहीं है खेती से तो कहीं से नहीं बुझते ना। और वही बोर्डिंग स्कूल के शिक्षक के कोई तालीम नहीं मिले छै, लेकिन ओकरा बावजूद हम सब कहै छियै जे ओहिठाम नीक शिक्षा मिल रहल है। तो हम सब कहीं ना कहीं शिक्षक में जे राजनीति घुसिएले छी, ओहिके ई परिणाम सब है। और जब तक एहि के अंत नहीं करबै, तब तक ई समस्या के हल हम सब नहीं कर सकै छी। एहि लेल सब लोग के कहबै, ई अनुरोध करै छी हम हरेक पार्टी से, एगो शिक्षा मंत्री के हैसियत से भी और एगो माय के नाता से भी, जे राजनीति के अगर बंद कर दियौ, कम से कम शिक्षा में राजनीति के नहीं रखियौ और शिक्षक के राजनीति से दूर रख दियौ, हमरा सबके समस्या अपने आप सॉल्व हो जेतै, ई हमर बुझाइए। और हमरा बुझाइए एतेक मैसेज ही अभी के लेल पर्याप्त है। बहुत बेसी बोले के जरूरत हमरा महसूस नहीं भेलक है, काहे कि जते लोग छथिन ई सब बुझी वाला लोग छथिन, हिनका सबके बुझावे के जरूरी हमरा केओ नहीं दिखाई दे रहल। एहि लेल हम जे बोलली सारा इहो बेसिए करिए, एते भी कहै के आवश्यकता हमरा नहीं महसूस होइए। लेकिन फिर भी अपने सब जे शुरुआत करि गेलै, एहिके लेल फेर से अपने सबके धन्यवाद दै छी जे ई एगो बहुत बड़का मैसेज के काम करतै। और नाम है इजोरिया, इजोरिया के मतलब होइ छै जे उजाला है, और उजाला रोशनी देनाइ, ई मैसेज देलिए। और शिक्षा हमर रोशनी है से हम सब बुझैत अपना कार्यक्रम के सार्वजनिकीकरण कार्यक्रम के अध्यक्षता केनिहार श्रद्धेय डॉक्टर निरंजन कुमार भूत जी, समारोहक प्रमुख अतिथि, ओना एखन प्रदेश के मध्य प्रदेश के माननीय शिक्षा संस्कृति मंत्री छथि, मुदा हम जे रानी शर्मा के चिन्है छियनि हुनकर बहुत क्रांतिकारी अभियंता के रूप में हम चिन्है छलियनि जहिया ओ कीर्तिपुर में रहै छलै हुनकर विद्यार्थी के रूप में। से श्रद्धेय रानी शर्मा जी आ आइ के अवसर के वास्तविक संवाहक अभियानी, सांसद से बेसी हुनका लोग चिन्है छनि अभियानी के रूप में, माननीय राम आशीष यादव जी, मंचासीन श्रद्धेय व्यक्तित्व लोकनि, आ एहि सार्वजनिकीकरण के जे विशेष वस्तु छै ताहिके वास्तविक रूपांतरण में सहयोग केनिहार समग्र व्यक्तित्व सबमे हमर हार्दिक अभिनंदन अभिवादन। बहुत पहिले हमसब बच्चामे जहिया पढ़ैत रही तऽ सबसँ पहिले गुरुजी सब सुनबथिन जे की संस्कृत के दूटा शब्द छै, तम सो मा ज्योतिर्गमय। वास्तव में ई जे विद्युत के जे प्रकाश छै ओ तऽ मात्र भौतिक रूप में जे देख रहल छी से प्रकाश, आ अंतःकरण ओ प्रकाशित केना हेतै? वएह तम सो मा ज्योतिर्गमय। प्रत्येक व्यक्ति जन्म लै छै तऽ ओ अंधकारे में रहै छै, कोनो ज्ञान में किछु नहि रहै छै। अशिक्षा अज्ञानता ओ तमस छै, जेना अन्हरिया राति होइ छै तहिना होइ छै, आ शिक्षा वएह प्रकार से ओहि तमससँ, ओहि अंधकारसँ इजोत दिस लऽ जायवाला आधार जे छै ओ आधार शिक्षा छै। बहुत लोग बहुत आलोचना करै छै, लोग कहै छै ने जे वर्ण व्यवस्था सबसँ बेसी गारि पड़ै छै एखन जे मनुवादी मनुवादी। हम जे जाति के बिलोंग करै छी एखन सबसँ बेसी गारि ओहि ब्राह्मणे के। आनंद लिअ, पढ़ू, लेकिन मनु के यदि स्मरण करबै, मनु ब्राह्मण नहि रहै से बात बुझि लिअ। ओ मनु के सोच रहे चारि डिवीजन ऑफ लेबर एखनो कहै छै ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र ओ जन्म के आधार पर नहीं रहे, कर्म के आधार। हम जन्म सदस्य, लेकिन हम कर्म से हम तो ब्राह्मण छी, लेकिन मनोहर जी सेहो ब्राह्मण छथि, से हम प्रमाणित कऽ सकैत छी। हम तमस में ज्योति लाबऽ के, तमसो माँ ज्योतिर्गमय, हम शिक्षक छी। आ ठाकुर जी आ कामती जी हमरे जाति के छथि वा हम हुनके जाति के छियनि, ओहो शिक्षक छथि। आ मनोहर जी इहो गुरुत्वसँ ग्रहण कयने छथि, ओहि गुरुत्वसँ समाजके प्रकाशित कऽ रहल छथिन। मनोहर जीके लोक आइडेंटिटी छनि योग गुरु मनोहर। समाजके वास्तवमे केना रूपांतरण करबै, मात्र सम्पत्ति दऽ कऽ नहि भऽ सकै छै। ओ तखने सम्भव छै जँ अहाँ समाजके जाबे धरि शिक्षा नहि देबै। डॉक्टर भीमराव अम्बेडकर के किया स्मरण करै छी? हुनका अम्बेडकर टाइटिल ब्राह्मण के छै, दलित के टाइटिल नहि छै। हुनकर गुरु अपन टाइटिल देने रहै जे ब्राह्मण। आ सम यदि ब्राह्मण में कहै छी, सबसँ पैघ श्रोत्री ब्राह्मण रियल सेंस में डॉक्टर बी आर अम्बेडकर श्रोत रहत, हम तऽ श्रोत किएक नहि रहत? 1.5 अरब के जनसंख्या में आइ से 75 वर्ष पहिले देल गेल संविधान पर एखन देश चलि। सबसँ पैघ ब्राह्मण बी आर अम्बेडकर, ओ दलित नहि। ओ जन्म दल जन्म लेबऽ कालमे सब दलिते रहै छै, सब शूद्रे रहै छै, मुदा ओहि शूद्र के ब्राह्मणत्व केना प्राप्त हेतै? विश्वामित्रो सेहो नहि कहलखिन हम ब्रह्मर्षि बनू, हम राजर्षि में हम ब्रह्मर्षि बनब। तो कर्म के आधार पर ओ कर्म कऽ कऽ ओहि ब्राह्मणत्व के प्रत्येक जे जन्मना जन्म से जे प्रत्येक व्यक्ति शूद्र होइ छै, सब ब्राह्मण भऽ सकै छै। मुदा ओहिके लेल सबसँ आवश्यक होइ छै शिक्षा। ताहि दुआरे ओ अपरिहार्य छै। आब आबै डॉक्यूमेंट्री। ई डॉक्यूमेंट्री गैर प्राविधिक, गैर व्यावसायिक एकटा संदेश मात्र छै। एहिमे ने केओ प्रोफेशनल स्क्रिप्ट राइटर छथि, ने डायरेक्टर छथि। हम छी, एखन हमर नाममे दऽ देने छथि, हमर कोनो योगदान नहि। सिर्फ हम भाषाके देख लेने छी जे कतहु जे दू चारि भागमे प्रयोग भेले नहि छै, भाषाके बहुत कम छै, लेकिन बस एकटा सम्मानके लेल हमरो नाममे लिख देने छथिन वा ओतेक तक। मुदा गैर ओहिमे एकोटा कलाकार नहि छथि। शिक्षक रियल शिक्षक छथि, गार्जियन रियल गार्जियन। आ जे एकटा उठलै ने, एकटा वास्तवमे त्रुटि रहि गेल छै, देखाबक चाही छल, लेकिन नन प्रोफेशनल जखन गेलै ओ स्केच लऽ कऽ ओहिके सम्पादन कयल गेलै जे एडिट कयल छै। ओतबे नहि, एहिमे शून्य लगानी पर एकोटा पैसा खर्चो नहि भेल छै। जँ शून्य लगानी पर भेल छै तऽ ओकर स्वाभाविक रूपमे ई शुरुआत छै। शून्य लगानी, ई तऽ 3 मिनटके रहै जे कहलखिन होइत होइत 5 मिनट। अंतिम हमरा एक आदमी कहलक जे सर, एक आदमी कहलक है जे ओहि बचियाके यूनिफॉर्म पढ़ा आला तला लगा कऽ नहि, बहुत कृत्रिम है, एहन काज करबो नहि करू। एकटा काज जे सुजीत जी कहलखिन ने, हम एकरा पहिने नहीं कहने रहियै। आ एकटा चीज कह दी, ओहि बचियाके ओकरामे किछु सकारात्मक परिवर्तन भेलैए से ओ लास्टमे देखा दियौ। मुदा ओ कृत्रिम ओकरा आला नहि पहिरा दियौ, कतहु सब डॉक्टर के गाउन आनि कऽ पहिरा देबै। ओ एकदम ई ओरिजिनलिटी, मौलिकता पर ओ कतहु ने कतहु उज्जर तऽ रहतै ओ यूनिफॉर्म, लेकिन करिखा लागि जायत, ओहन काज नहि करू। हिनका हम कहलहुँ जे कहने हेता, उद्देश्य इएह रहै जे केना हम अपने के निवेदन करब, तमसो माँ ज्योतिर्गमय, एहिके थीम के निष्कर्ष वएह छै, अन्हरिया से इजोरिया दिस के अग्रगमन। ई शुरुआत छै, प्रारंभिक अवस्था छै। काल्हिखन जाकऽ भऽ सकै छै प्रोफेशनल सबके सदुपयोग कऽ कऽ हिनका सबके प्रयोगके आओर बढ़िआँ ओ आनि सकै छथि। लेकिन एकटा ई मात्र शुरुआत छै। हेल्दी स्कूल कैंपेन नाम तऽ लगै छै स्वास्थ्य, मुदा ओ बहुआयामिक अवधारणा छै। एकर नामकरण जहिया भेलै, अभियान केलक, हमरा कहलियै सर कोन नाम राखी स्कूलके? वास्तव हम सर्च कऽ कहलियै ओ इएह नाम, ई नाम हम ककरोसँ लेनही रही ग्रहण कऽ कऽ। केरलामे एहि नामसँ चलै छै, ओकर हम लिटरेचर पढ़लियै। जो बहुत बहुआयामिक ओकर अभियान छै वएह हेल्दी स्कूल कैंपेन। तऽ हेल्दी स्कूल कैंपेन मात्र स्वास्थ्यके कार्यक्रम नहि छै। स्कूल हेल्दी तऽ तखन हेतै जखन ओकर पठन पाठन बढ़िआँ हेतै, गुणस्तर क्वालिटी एजुकेशन, ओकर पेरीफेरी जे छै ओकर पर्यावरणीय दृष्टिकोणसँ अनुकूल केना छै। आ ओहिके एकटा कंपोनेंट छै मात्र हेल्थ सेक्टर। हेल्थ छै, अवेयरनेस छै, सैनिटेशन छै, तऽ मल्टी डायमेंशनल प्रोग्राम छै जाहिके एकटा छै स्वास्थ्य सम्बन्धित हेल्थ एक्टिविटीज, जाहिमे डॉक्टर साहब सब छथि जकर कोऑर्डिनेटर ही छथि। आ नाममे देखायल गेलै डॉक्टर एहिके अधिष्ठाता, जे एहि अस्पतालके अधिष्ठाता छथि, नहि छथि उपस्थित, डॉक्टर एस के सिंह जी। तऽ हुनकर समग्र कैंपेनके संयोजन करके बहुत पैघ योगदान हुनकर छै, बहुत सहयोग, भौतिक रूपमे मानसिक रूपमे दुनू सहयोग करै छथिन। औषधि वितरण करै छथिन या उपलब्ध कराइ छै, बहुत एहि हुनकर बहुत महत्वपूर्ण योगदान छनि जे कऽ रहल छनि। ई शिक्षक सब धन्यवाद के पात्र, जाहिमे शिक्षक, अभिभावक, गाम के लोक सब आ एहिठमन जे हमरा सब संग लोक तऽ ऑर्नामेंटल मात्र देखाबऽ के लेल, ओ आवरण मात्र, मुदा ओहि आवरण के प्रतिष्ठित केनिहार स्थानीय जन समुदाय छथि, किछु वोलंटियर्स, जाहिके माध्यमसँ ई कार्य सार्थक होइ छै। एहिमे एहन एहन गतिविधिमे राजनीतिसँ इतर हम बेर बेर हम बहुत हिनको सबके कहै छियनि, जहिया एहि सरकारमे रही तऽ लोक कहलक जे जसपा भऽ गेलै, जहिया दोसर काजमे रही तहिया एमाले लोक कहैत रहै। हमरा ने एमालेसँ एक ढाई खेत आइ घर अइ, ने हमरा जसपासँ कोनो राजनीतिक सम्बन्ध। वैचारिक दृष्टिकोणसँ सामाजिक उन्नयन, हम आइडेंटिटी बेस्ड फेडरलिज्मके समर्थक छी। एहिमे कोनो दुख, ओ यदि जसपाके छै, लोसपाके छै, तऽ हम वएह पार्टीके छी। यदि एमाले के तऽ हम एमालियो के छी, कांग्रेस के छै तऽ कांग्रेसो के छी। राजनीति से नहि छै, राजनीति से ऊपर सामाजिक उन्नयन के लेल, समाज के सकारात्मक रूपांतरण के लेल। ओ रूपांतरण तखने भऽ सकै छै इकोनॉमिक ट्रांसफॉर्मेशन से, सोशल ट्रांसफॉर्मेशन नहि छै, सोशल ट्रांसफॉर्मेशन से इकोनॉमिक ट्रांसफॉर्मेशन सम्भव छै। पहिने सोशल ट्रांसफॉर्मेशन, सामाजिक रूपांतरण, आ ओहि सामाजिक रूपांतरण के एक डेग आगा बढ़ाबके शुभारंभ भेल छै डॉक्यूमेंट्री वा ई समग्र कंपेन। एहि कंपेन से जुड़ल संपूर्ण व्यक्तित्व सबमे हम बहुत बहुत बधाई दै छी। सार्थक होए, सफल होए। आ एहिमे जे सब ओकरा आलोचना वा समीक्षा सुझाव जे देल गेलै हँ से आगामी दिनमे माननीय रामशिष जी आ ओहिसँ लागल जे सम्बद्ध व्यक्ति सब छनि सबसँ आग्रह करबनि जे सुधार होबक चाही। किएक तऽ ई अपेक्षा करत लोक जे अहाँ ई कऽ रहल छी तऽ एहिसँ सकारात्मक रूपांतरण समाजमे पड़ैक, आ ओहिके लेल आवश्यक की छै समयानुकूल संशोधन परिवर्धन होबक चाही। आ जे जिज्ञासा जाहि प्रकारके किछु उल्लेख कयल गेल से समायोजन काल्हिके दिनमे कयल जाय, से हमर आग्रह। आ पुनः रामशिष जी सहित आबद्ध सब गोटेके बहुत बहुत बधाई आ सफल एहिके अग्रगमनके शुभकामना सहित विदा चाहै छी। धन्यवाद। कार्यक्रम प्रमुख अतिथि माननीय मंत्री जी, मंच में आसीन आदरणीय व्यक्तित्वगण आओर एहि समारोहमे उपस्थित सम्पूर्ण अग्रज सहित सम्पूर्ण उपस्थित व्यक्तित्वके हम हार्दिक अभिवादन करय चाहै छी। वास्तवमे आइ जे हमरा अहाँके बीचमे जे इजोरिया वृत्तचित्र जे प्रस्तुति कयल गेलैए, ई सराहनीय छै। ई एकटा डेग मात्रे छै, ई प्रयास मात्रे छै। हमरा बुझाइ जे ई कोनो प्रोफेशनल वीडियो खींचऽवला से या प्रोफेशनल सम्पादन करऽवला से नहि कराके स्वस्फूर्त रूपमे किछु किछु क्लिप सबके संकलन कऽ के कयल गेल छै। तेँ हमरा बुझाइए जे ई एकटा प्रयास बहुत बढ़िआँ छै। ओना एहिमे डॉक्यूमेंट्रीमे, एहि लघु वृत्तचित्रमे जँ देखाबितै जे विद्यालयके पहिलका अवस्था की छलै, बाल बालिकाके अवस्था की छलै, समुदायके अवस्था की छलै, आ ई कार्यक्रम जँ लागू भेलै तकर बाद जे छै परिवर्तन की एलै, यदि ओ देखाबितै एकदम छोटमे तऽ भऽ सकै छलै आओर बढ़िआँ भऽ सकै छलै कि। तथापि जे देखायल गेल छै ओ अत्यन्त सराहनीय छै। एहिठाम जे पत्रकार सुजीत जी जे बात रखलखिन हेँ, वास्तवमे ओ बचिया जे इसकुल भरना भेलैए तकर बादके कोनो सिम्बोलिक ओ राखल जैतै, चाहे ओ डायलॉग नहियो बाजितै तऽ होइतै, ई चीज समावेश करितै तऽ आओर बढ़िआँ रहितै। तथापि ई बहुत बढ़िआँ छै, शुरुआत छै, एकरा आगू दिनमे निरन्तरता देल जाय से हम आग्रह करय चाहै छी। खास कऽ के एखुनका अवस्थामे देखबै तऽ जतेक गरीबक बच्चा छै, दलितके बच्चा छै, सीमांतकृत समुदायके बच्चा छै, ओ अहाँके जे छै सरकारी इसकुलमे पढ़ै छै आओर बाद बाकी जे छै हमरा सब सनक लोकक बच्चा जे छै बोर्डिंग इसकुलमे पढ़ै छै। अवस्था ई छै, ओहि विद्यालयके दिसन ताकऽवला केओ नहि छै। यदि केओ जेबो करै छै तऽ ओहने लोक जाइ छै जे अपन बच्चाके बोर्डिंग इसकुलमे भरना केने रहै छै आ नाम जे छै सरकारियो इसकुलमे लिखेने रहै छै। विद्यालय व्यवस्थापन समितिके जे छै अध्यक्ष बनऽ खातिर, पदाधिकारी बनऽ खातिर, नियुक्ति करऽ खातिर, ओ राजनीति करऽ खातिर जे छै जा रहल छै। हमरा बुझाइए जे तैँ आइ एहिठामके मध्य प्रदेशके विद्यालय सबके अवस्था एकदम जर्जर छै। आइ बोर्डिंग इसकुलमे कतहु 5,000 10,000मे मासिक पारिश्रमिक लऽ के काम करऽवला, दऽ के काम कराबऽवला विद्यालय सबके गुणस्तर बढ़िआँ भऽ जाइ छै, लेकिन जब लोक सेवा आयोग, शिक्षक सेवा आयोग से नियुक्ति भेल शिक्षक सब रहै छै, योग्य शिक्षक रहै छै, लेकिन गुणस्तरीय शिक्षा नहि दऽ पाबि रहल छै। कतहु ने कतहु हमरा अहाँमे सबमे समस्या छै, अभिभावकमे समस्या छै, शिक्षकमे समस्या छै, विद्यार्थीमे समस्या छै। तऽ हमरा बुझाइए जे एहि काजमे हमरा अहाँके सबके जिम्मेवार बनऽ पड़तै, तबे हेतै। एहि खातिर अहाँके जे छै जागरण आननाइ जरूरी छै। आओर अखन देखबै तऽ हमर अहाँके समाजमे जे विद्यालय दिसन ध्यान नहि जा रहल छै। एखन ट्यूशन कक्षाके उदाहरण देलकैए। वास्तवमे जे हमर अहाँके पहिलका जे अवस्था छलैए, कमसँ कम साँझ बिहान जे छै बच्चा सब जे छै ट्यूशनमे जमा होइ छलैए, जे पढ़ै छलैए, ओ पढ़ैके संस्कृति जे छै आब हरा गेल छै। पहिने तऽ लाइन नहि छलैए, डिबिया बारिके पढ़ै छलैए, लेकिन एखन सुविधा सम्पन्न भी भेलैए, लेकिन ओ पढ़ाइके समय अधिकांश बच्चा सबके जे छै अहाँके अनावश्यक मोबाइल मे जे छै अनाधिकृत अनर्गल काज सबमे जे छै खपत भऽ रहल छै। हमर अहाँके जे बच्चा सब पढ़ऽके चाहै छलै ओ समय जे छै नष्ट भऽ रहल छै। कतहु ने कतहु जे छै अभिभावक पूर्ण रूपसँ जिम्मेवार छै। हम धन्यवाद देबऽ चाहब, आभार प्रकट करऽ चाहब माननीय सांसद रामाशीष भाईजीके जे अपने पवित्र सोच रखने छी। जखन कतहु देखै छियै तऽ एकटा फरक सोच, फरक धार, फरक विचार लऽ के जे आगू बढ़ि रहल छै, खास करके दलित समुदायके लेल, ओ कहियो भीमराव अम्बेडकर के वृत्त चित्र देखा के, ओकर जीवनी देखा के, ओकर शिक्षा के महत्व बुझा के ओहि समुदाय के जे ऊपर लाबे के काज कर रहल छै, ई काज जे छै केओ नहि करतै। सबके पता छै, सबके बुझल छै जे शिक्षा के स्तर जबे बढ़तै ओहि दलित समुदाय के, ओहि सीमांतकृत समुदाय के, तबे ओ आगू बढ़तै। ओ मान्य जी सबके बुझल छै, लेकिन ओ काज केओ नहि करतै। काज कोन करतै? ओ डिहबार थान बनेतै, डगरी थान बनेतै, स्वागत द्वार बनेतै, आ ओ जे छै अहाँके कथी कहै छै अहाँके विभिन्न सेट सब बनेतै, जकर कतौ उपयोगिता नहि छै। अनर्गल काजमे उपयोग भऽ रहल छै, लेकिन ओहिठाम शिक्षा लाय, जाहिठाम अहाँके शिक्षा लाय जे धाराशाही रहतै, तऽ ओहिठाम अहाँ की कल्पना कऽ सकै छी? एक हिसाबसँ हम कहब जे मधेशके शिक्षा तहस नहस भऽ चुकल छै। चाहे ओ विद्यालयके शिक्षा होइ, चाहे ओ कॉलेजके शिक्षा होइ, एहिठामके अहाँके जनशक्ति पर बेसी बहुत भरोसा नहि कऽ सकै छै। आमूल परिवर्तनके जरूरी छै। उदाहरण देलकै अहाँके दिल्लीके शिक्षाके। हमरा बुझाइए जँ सरकार यदि गंभीर होय, एक मध्य प्रदेश के सरकार, तऽ ओ शिक्षा आ स्वास्थ्य में जे छै लगानी केनाइ अत्यंत जरूरी छै। एकरा केंद्रित कऽ के आगू बढ़तै से विश्वास छै। और संगे हम फेर से आभार प्रकट करे चाहे छी आदरणीय माननीय सांसद जी प्रति, जे अपने के भावना है, जे अपने के मिशन है, वो समय लागतै लेकिन अपने सफलता प्राप्त करबै। ओ कतौ न कतौ कहितै ओ एकटा जहिना एकटा लुत्ती से ओ आगि जे छै विशाल रूप लै छै, ताहि हिसाब से एकटा लुत्ती से शुरुआत भेलै, धीरे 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 छै ओ बढ़ैत जेतै। एक दिन हमरा बुझाइ छै इजोरिया जे छै बहुत बड़का जे छै उफान लऽ के एतै, बहुत बड़का परिवर्तन लऽ के एतै, हमरा से विश्वास छै। एहि काजके अपने निरंतरता दैत रहब, इएह कहैत हम अपन निरंजन जी, तहिना आजुक कार्यक्रमके प्रमुख अतिथि माननीय मंत्री जी, विशिष्ट अतिथि, अतिथि लोकनि सब गोटेमे हम हार्दिक नमन नमस्कार करऽ चाहै छी। हम एक दूटा बात मात्रे कहब। ओना भोगेन्द्र सर आ रामोजी भाईजीके ओ जेहन विज्ञ छै, हमरा एहिपर अथी नहि करय चाहब, हम टिप्पणी नहि करय चाहब हम, कियाकि रामोजी भाईजीके करीब ओ 4टा क्षेत्रमे ओ दखल देने छै। अहाँके शुरुआत केलखिन पत्रकारिता से, तेकर नहि टीचिंग से, तेकर बाद गेलखिन अहाँके पत्रकारितामे, तेकर बाद समाज सेवीमे अपनी प्रतिनिधित्व करि रहल छै। तो चारि चारिटा अंग के ओ प्रतिनिधित्व केने छै। ताहि लागि एहि विषय मे हमरा जे परिकल्पना जे केने छै अहाँके, तऽ हमरा किछु बाजै के नहि बुझा रहल है। तथापि हम एहि लागि से ओहिपर बाजब हम अहाँके कि हमहूँ 3टा डॉक्यूमेंट्री अहाँके निकालने छी हम, गंगा आरती, तकर बाद अहाँके जनकपुर दर्शन आ ठोहर मेला सम्बन्धी। तऽ ओहिमे हल्का एहिमे की राखऽ चाहब अहाँके, डॉक्यूमेंट्रीमे की होइ छै अहाँके जे एकटा डॉक्यूमेंट्री मतलब होइ छै कोई भी विषय वस्तु के समीक्षा पूर्वक ओहिमे अहाँके अपन शब्द स्क्रिप्ट रखनाइ। पहिले स्क्रिप्ट लिखू, तकर बाद अहाँके स्क्रिप्ट के अनुसार अहाँके शूटिंग करू आ तकर बाद संदेश दियौ। मुदा ई डॉक्यूमेंट्री वृत्त छै। सबसे बड़का खुशी के बात की छै जे कोनो कलाकार नहि छै, एकटा विशुद्ध रूप से अहाँके जे बाल बालिका सब छै, अहाँके टीचर सब छै, जे कलाकार नहि छै, ओ सब अहाँके ई डॉक्यूमेंट्री बनेने छै। संदेश प्रयास बहुत बढ़िया छै, मुदा अपर्याप्त जे कहबै, पर्याप्त जे कहबै अहाँके, हमरा बुझाइ भाईजी के कतौ अहाँके समय नहि भेटलै या ओहन अहाँके हमरा बुझाइ सिचुएशन नहि भेटलै। ताहि दुआरे जे डॉक्यूमेंट्री में विशुद्ध रूप से आबक चाही अहाँके, जेनाकि एकटा संदेश देले इजोर इजोरिया, तऽ इजोरिया एकटा दलित शिक्षा के अवस्था से लऽ के तकर बाद अहाँके ओ स्कूल नहि जाइ छै तऽ कैला नहि जाइ छै, जाइ छै तऽ ओकर परिणाम की होइ छै, लगायत के किछु स्क्रिप्ट सेहो दितै आ या अहाँके एकटा अंतर्संवाद जे होइ छै अहाँके डॉक्यूमेंट्री मे, हमरा भाई ओहो रहितै तऽ आओर नीक होइतै कि। मुदा एहि सबमे रामसी भाईजी माननीय अपने छथि अहाँके प्रदेश के मंत्री जी एहिठाम छथि अहाँके, एहि सबके लागि हमरा बुझाइए कि स्पेशल अहाँके शिक्षाके बजट निकालि देबै ओ पर्याप्त नहि छै, अहाँके स्वास्थ्यके लागि निकालि देबै ओ पर्याप्त नहि छै, मुदा जनचेतनाके लागि जे डॉक्यूमेंट्री जैसन सब विषय वस्तु पर अहाँ बजट निकालबै हमरा बुझाइए तऽ हमरा बुझाइए शिक्षाके विकास स्वतः होतै कि। ताहि दुआरे हम चाहब जे माननीय जी सब मंत्री जी सबके कि कमतीमे एहन किसिमके अहाँके जनचेतनामूलक डॉक्यूमेंट्री लगायत के विषय वस्तु पर अहाँके बजट छुटे छुटियाए। आ तकर बाद अहाँके सबसे पहिले जे हम भाईजी जे कमतीमे ई परिकल्पना केलखिन हँ, एकटा शुरुआत केने छै अहाँके दलित बस्ती से। अहाँके हमहूँ एकटा दलित समुदाय से बिलोंग करै छी, ताहि लागि हम कहब एकटा दलित प्रति जे हुनकर जे चासो देखैत रहै छथिन कभी कभार, जब अखनी अहाँके वार्ड नंबर 1 में जनकपुर धाम महानगरपालिका 1 में कभी कहबो केलखिन हमरा कि एकटा ट्यूशन सेंटर खुललै अहाँके, ओहिमे एक दिन तू चलि अइहो, तऽ हुनका जे दलित प्रति जे लगाव छै अहाँके, हम हुनका प्रति हार्दिक कृतज्ञता व्यक्त करऽ चाहै छी अहाँके। लेकिन ई लगाव के साथ साथ हम सदनों में उनकर प्रयोगात्मक भाषण सुनैत रहै छी, लगाव के साथ साथ अहाँके कमती में दलित मुखी का बजट सेहो भाईजी अहाँके लाबे के प्रयास करथिन से आशा विश्वास रखैत पुनः ये डॉक्यूमेंट्री फिर से अहाँके अहू से बढ़िया उत्कृष्ट आगामी परिकल्पना में भाईजी के आवे ताहिमे हमरो साथ आ सहयोग अगर चाही तऽ हम देबऽ लागि तैयार छी, कियाकि एहिसँ पहिलहुँ हम 2टा 3टा डॉक्यूमेंट्री हम निकालने छी। डॉक्यूमेंट्री मतलब अखन तऽ डॉक्यूमेंट्री तऽ कमतीमे अहाँके 20 मिनटके होइ छै, लघु डॉक्यूमेंट्री छै, ताहि लागि अहाँके ठीके छै। हमसब अहाँ पत्रकारिताके क्षेत्रमे अहाँ सब छी तऽ 15 10 5 मिनट 7 मिनटके हमर सब रिपोर्ट पाइ जाइत रहै छै। तथापि भाईजी के परिकल्पना भाईजी के साथ छी, आगामी दिन में पुनः ई शिक्षा पढ़ल स्वस्थ पढ़ावे समाज समाज जनचेतना पढ़ावे हम साथ रहब, एते कहैत सब गोटे के पुनः शुभकामना दैत अपना सबके विराम दै छी। धन्यवाद। रवि जी एहि कार्यक्रमक आदरणीय अध्यक्ष जी, तहिना प्रमुख अतिथि जी, विशिष्ट अतिथि जी, संगे श्याम सुन्दर जी, कैलाश जी आ एहिठाम उपस्थित सम्पूर्णमे अपने सबके हमहूँ स्वागत करै छी जे ई कार्यक्रम कतौ ने कतौ रामश्री जीके जुड़लाके कारणसँ हम आओर बातसँ बेसी हम डॉक्युमेंट्रीके विषयमे जे छै से कहब जे हमरा नीक लागल। ओना एखन एकदम एक मिनटमे जे आबि रहल छै रील चाहे टिकटॉकमे, तऽ कनिक पैघके बात जे छै से कमे समयमे कहऽके जे तरकीब सब छै, बिना प्रोफेशनल हिसाबसँ, प्रोफेशनलके हिसाबसँ जे पत्रकारिता नहि करै छै, डॉक्युमेंट्री नहि बनबै छै, आ एकर बावजूद जे ओ बनबै छै से हमरा सबके देखऽ पड़ल से लागल। दोसर बात जे अहूमे जे कहबै जे जतेक गोटे छलखिन हेँ, आब राम आशीष जी सेहो पत्रकारिता पृष्ठभूमिके भेलै भेलाके बावजूदो आब दोसर लाइनमे चलि आयल छथिन। आ ई चूँकि की होइ छै जे टेक्नोलॉजी कते होइ छै जे 1 महीना 2 महीना यदि अहाँ छोड़ि देबै तऽ कनिक भऽ जाइ छै। एकर बावजूद अहाँके बहुत नीक सन्देश देबऽके प्रयास कयल गेल छै। हमरा बुझाइए एहि डॉक्युमेंट्रीके माध्यमसँ जे इजोरिया मने अन्हारसँ इजोत दिस लऽ जाके एकटा प्रेरणा छै। लेकिन हमरा एकटा लागल जे जे बचियाके इसकुल मने निमावीके हेड सर अपने आनऽ जाइ छथिन, ओकरा अन्तिममे किछु ओकर चेहरामे अभाव होइतै कि जे हम इसकुल जे जा लागल छी ताहिसँ की इफेक्ट पड़लैए ओकर चेहरामे, ओकर खुशहाली, ओकर जे इजोरिया एतै तऽ बढ़िआँ हेतै। हमरा बुझाइए जे एंडिंग पॉइंट जे छै से जतऽसँ स्टार्ट भेल छलै ततहि यदि कहितै जे ओ किताब लऽ कऽ अबै छै आ किछु एहन सन्देश दैतै, चेहरोसँ कोनो बाजऽके जरूरत नहि छै, तऽ आओर बढ़िआँ होइतै। लेकिन हमरा बुझाइए जे जे करऽ पड़ै छै, कारण हमहूँ काल्हिखन कोनो चीज करै छियै तऽ ओहिमे 10टा समस्या सब अबै छै, लेकिन एकर बावजूद एकटा शुरुआत भेलैए। एकटा माननीय सांसद जी, सांसद जीके मने की होइ छै, वोट करब आ आश्वासन बाँटब, आ ई होइ छै। चूँकि मंत्री जी सेहो छथिन, ओ अपनो क्षेत्रमे जाइ छथिन तऽ ओतेक काज मंत्री भेलाके बावजूद ओतेक काज नहि कऽ पाबि सकै छथिन। सबके नौकरी देनाइ बड़ा दिक्कत बात छै, आ सबके योजना देब बहुत कठिनके काम छै। आ ओहूसँ बेसी की होइ छै, कार्यकर्ता एक दिस, कर कुटुम्ब दोसर दिस, ओ दुनू समस्या कर। एकर बावजूद केओ काज कऽ रहल छै से सन्देश माननीय रामशीष यादव जी देलखिन हेँ जे सबसँ मूल समस्या यदि कहबै एहिठाम दूटा छै। एकटा शिक्षामे समस्या छै जे एखनो बहुतो बच्चा सब जे छै से चूल्हा चौकामे चाहे बकरी करऽमे जा रहल छै। ओहिमे सामुदायिक विद्यालयमे पढ़ऽवला आधासँ बेसी बच्चा सबके एडमिशन भले ही भेल होइतो, ओ सब अहाँके क्लास नहि करऽ चाहै छै। तेहन समयमे एकटा नीक सन्देश इजोरिया देलकैए जे अन्हारसँ इजोत दिस लऽ जाके। दोसर बात जे छै से स्वास्थ्य, स्वास्थ्यके सेहो देखलियै। एहि सङ्गे सङ्गे मात्र शिक्षा नहि देलकै, स्वास्थ्य सेहो देखलकै। शिविर सबके माध्यमसँ, ओ आँखिके शिविर, कानके शिविर लगायतके शिविरके माध्यमसँ बच्चा सबके जे तू ओझा भगता लग नहि जो, तू जे छै से दवाइवलाके दोकानमे जाकऽ कोनो दवाइ लऽ कऽ एंटीबायोटिक खा कऽ जे छै से अपन शरीरके समाप्त नहि कर, विशेषज्ञ चिकित्सकसँ देखा जे कोनो समस्या होइ छै, सेहो एकटा शिविरके माध्यमसँ सन्देश गेलैए। तऽ हमरा बुझाइए जे शिक्षा स्वास्थ्यके एहि प्रदेशमे बहुत जरूरी छै। ओना कृषिके छै, लेकिन कृषिके लेल कोनो भी विषयमे बात करब। आ माननीय मंत्री जी शिक्षासँ जुड़ल छथिन आ बहुत प्रतिभाशाली व्यक्तित्व छथिन हुनकर, तऽ हम एक बेर दू बेर बाइट लेने छी तऽ ओ काठमांडूके लोक कहलक कि बाप एतेक विद्वान आदमी छथिन, तऽ हिनकर विषयमे हम कहब से ओतेक बढ़िआँ नहि बुझायत, चूँकि छैथे विद्वान। तऽ हमरा बुझायल एहन बात सब पर जे आबऽवला जे बजट वगैरह सब हेतै ताहिमे मंत्री जी ध्यान देथिन आ हुनकासँ बेसी प्रभावकारी भऽ सकै छै, कारण चूँकि एक माय सेहो छथिन आ बच्चाके सबसँ बेसी, महिलासँ बेसी दोसर केओ नहि बुझि सकै छै ओकर पीड़ा, जे जखन पढ़ाइ नहि होइ छै, स्वास्थ्यके समस्या होइ छै, तखन ओकर पीड़ा कतेक बड़का होइ छै, मायसँ बेसी केओ नहि बुझि सकै छै। हमरा बुझाइए आगामी दिनमे जे एखन बजट बनतै तऽ बच्चा सबके केना इसकुल लऽ जायल जाय, जे सब छुटि रहल छै ओकरा सब केना जोड़ल जाय, ताहिमे मंत्री जी योगदान देथिन। आ एहि सङ्गे सङ्गे पुनः हम राम सिंह जीके आ हुनकर जे टीम छै, हम असगरे नहि कहि रहल छी, आदरणीय भूपेन्द्र सर सेहो छथिन, ओ टीमके सलाहकारे छथिन, आ ओ बाहेक जते गोटे छथिन सबके चूँकि संयुक्त रूपसँ हमरा बुझाइए जे बधाई देबऽके जरूरी छै। ई इजोरिया छै, पुनः कहब जे अन्हारसँ इजोत दिस लऽ जाके छै। प्रदेश सरकारके कामकाज सेहो करीब करीब एखनो अहाँके अन्हारेमे छै, तो आगामी दिनमे एहने एहने काम सब इजोत दिस लऽ जेतै, एकर अपेक्षा संग हम अपन वाणीके एतेक विराम दै छी। धन्यवाद। लघु वृत्तचित्र इजोरिया कार्यक्रम के अध्यक्षता कर रहल हेल्दी स्कूल कार्यक्रम के संयोजक डॉक्टर निरंजन कुमार गोइत जी, एहि कार्यक्रम के प्रमुख अतिथि मध्य प्रदेश के शिक्षा आ संस्कृति मंत्री माननीय रानी शर्मा तिवारी जी, मंचासीन हमर सब गोटे के अभिभावक और हेल्दी स्कूल कैंपेन कार्यक्रम के मार्ग निर्देशन इजोरिया लघु चित्र के संपादक परम आदरणीय डॉक्टर भोगेन्द्र झा सर, आम संचार मीडिया प्राधिकरण मध्य प्रदेश के अध्यक्ष भाई श्याम जी, मीडिया काउंसिल के अध्यक्ष भाई कैलाश जी, कार्यक्रम में उपस्थित हमरा बुझाइ में 90% बेसी के हम नामे जानै छी, हमर योग गुरु जी से लऽ कऽ संतोष जी, किशन भाई और सुजीत जी, जयप्रकाश भाई सहित संपूर्ण पत्रकार साथी सब, चिकित्सक साथी सब, सब महानुभाव सब। आ सबसे पहले तो मंत्री जी के हृदय से आभार व्यक्त करब और हृदय से सब गोटे के स्वागत सेहो करै छी। बेसी समय नहीं लेब, कारण बहुत चित्र इजोरिया चित्र अपने सबके जानकारी कराए। सामान्य जीवन में अगर कोनो भी अच्छा काम के कोनो मनुष्य शुरुआत करे छै तो तीन टा अवस्था से गुजरऽ पड़ै छै, चाहे वो काम समूह करे, चाहे वो काम कोनो व्यक्ति के शुरुआत करे। कोनो भी अच्छा काम के शुभारंभ करबै तो तीन अवस्था से गुजरऽ पड़त। एकटा अवस्था रहै छै जे अहाँ काम के शुरुआत करू अच्छा काम के, तो लोग अहाँ के उपहास करत, लोग हंसत, लोग मजाक उड़ायत। दोसर अवस्था होइ छै जे कोनो भी अच्छा काम के शुरुआत करू तो लोग अहाँ के विरोध करत। और तेसर अवस्था से गुजरऽ पड़ै छै जे कोनो भी अच्छा काम के अहाँ के शुरुआत करू तो समाज स्वीकृति देत, समाज साथ देत, समाज सहयोग करत। बस दुनिया में जियो पॉलिटिक्स हुए चाहे जे हुए, ये तीन टा अवस्था से अपने के गुजरऽ पड़ै छै। कोनो भी काम के उपहास करत, विरोध करत या लोग अपने के समाज जे छै स्वीकृति देत। तो हम अपने आप के सौभाग्यशाली छी जे कोनो भी काम के शुरुआत करै छी तो उपहास नहीं, विरोध नहीं, समाज और हमर मित्र मंडली के ही सब जे है से स्वीकृति दै छथिन और सहयोग करै छथिन। ताहिके लेल विशेष आभार अपने सबके। अब ई जुड़िया कार्यक्रम के बारे में हमर मित्र रवि जी कहि चुकल। हम पहिल बेर चुनाव जीतलाक बाद जे मन में अयलै जे कोनो अच्छा काम के फिर से शुरुआत करी, तो संजोग एहन बनलै, सर से सलाह हम सब हरेक चीज में लैत रहै छी। कोनो चीज के अगर विशेष सलाह के जरूरी पड़ै छै सर से, सर जे है से हमेशा सर के आशीर्वाद हमरा सब पर रहै छै सब गोटे पर। तो हम और रवि जी दुनू आदमी दिल्ली गेली और दिल्ली के सार्वजनिक विद्यालय जो राजकीय विद्यालय छै दिल्ली सरकार के, ओहि विद्यालय के हम बड़ा नजदीक से देखली। उद्देश्य रहे एक पंथ दू काम। हमर मित्र के ट्रीटमेंट चले, उपचार चले, ओ कहलखिन हम ट्रीटमेंट भी कऽ लेब, और दोसर काम रहे जे स्कूल के ओहिठाम सामुदायिक विद्यालय के अवस्था भी देख ली जे केना रिफॉर्म भेल छै गवर्नमेंट स्कूल सब। और तकर बाद देखला के बाद में वही प्रकार के सोच से धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 2 में शुभारंभ कैली। बहुत अच्छा अवस्था में तो नहीं गेल है, संतोषोजनक में न है, लेकिन एहिठाम तऽ दूटा स्कूल के हेड सर हमरा सबके बीच में छै, बिलट किशुन मावी आधारभूत विद्यालय के हेड सर राजदेव ठाकुर जी और तेतरिया के हेड सर आधारभूत विद्यालय के सबके कामती जी, रामसुंदर कामती जी। तऽ एहि हिसाबसँ जे है अपनेके शुरुआत भेलै। तऽ एहि सबके जोड़िकऽ जे एकर मुख्य उद्देश्य जे इजोरियाके है, एकर सीधा छै अहाँके जे अन्हरिया है एकरा जे है से इजोरिया करऽके। कहऽके मतलब जे शिक्षा के अवस्था जाहि रूपसँ दलित समाजमे और गरीब समाजमे बहुत खराब अवस्थामे है, ओ केना सुधार कयल जाय, ये वृत्तचित्र एकटा प्रयास मात्र छै ये राज्य के भी देखाबऽ के और लोग के भी और सौर के जोड़ऽ के। तेकर जे है से हमसब दलित के बस्ती में जाकर इजोत ट्यूशन सेंटर अपने के संचालन शुभारंभ के लिए एक अभिभावक छथि, कुशल अभिभावक हमरा सबके बीच में रामदयाल सदा जी पछरवा के छथि। तऽ ओहिठमन के समाज से एकटा सर सल्लाह कऽ ओहिठमन शुरुआत भेलै। आइ ओहिठमन ट्यूशन सेंटर संचालन भेलै और ट्यूशन सेंटर संचालन भेला के बाद में दलित बस्ती में अखन सब गोटे के सहयोग से विद्यालय संचालन भऽ गेलै, माने ट्यूशन सेंटर परिणित भऽ गेलै विद्यालय में। एहि प्रकार के ट्यूशन सेंटर सब जगह जगह शुरुआत और विद्यालय के भौतिक पूर्वाधार के अवस्था ठीक ठाक, शिक्षक सबके मनोबल बड़ गिरल है तो शिक्षक सबके भी उच्च मनोबल सहित जे समग्र रूप में देखल जाए एक छोट प्रयास है और बाकी चीज अपने सब डॉक्यूमेंट्री प्रदर्शन हेतै, एहिमे सलाह देल जेतै। और अपने सबके बहुत बहुत धन्यवाद जे अपने सबके कार्यक्रम में आबि गेलै और ई कार्यक्रम के बाद में अपने सब जे है से छोट प्रतिक्रिया सब भी देबै और हम सब जे है से प्रयास करब जे एकरा और भी सुधार करके। और ई अभियान है डॉक्यूमेंट्री एकटा बुझू एकटा बहाने बुझल जाए या छोट प्रयासे बुझल जाए, लेकिन असली चीज तऽ की है जो दलित गरीब के बच्चा शिक्षित कोना हेतै। शिक्षा बिना जीवन अंधकार होइ छै और समृद्धि के प्रवेश द्वार होइ छै अहाँके शिक्षा। तऽ प्रयास अपने के हमर सबके लक्ष्य भी वही है कि वो गरीब दलित के बच्चा स्कूल में जाए और स्कूल में जाकर वो पढ़े और राज्य भी जे है से ओकर सबके दायित्व लऽ कऽ अगाड़ी बढ़े। फेर से अपने सबके मंत्री जी सहित संपूर्ण के बहुत बहुत धन्यवाद, विशेष धन्यवाद।